कथी कहै छली हमरा? कहलियौ वएह ग। हँ। छोड़ा आबै छै, ओकर बहुरिया आबै छै, एक दे उ जोर से बजि दै छै, एक दे उ जोर से बजि दै छै। तोरा जमीन के अंशबंडे टाइम में कहलियौ जे ई जमीन आ ई घर जे छै से ओकर नाम कए देली, तऽ उ घर वएह बनेलकै, ठीक छै, तऽ हमरो तऽ जमीन घर बनबै लए चाही ने। अरे चाही ने, ओ तऽ इंजीनियर छै, ओ तऽ अपनो कमा कऽ बना सकै। लेकिन से नहि कहै छै। की कहै छौ? मानि ले ओ बाजार में रहऽ लगलै, बाजार में रहऽ लगलै तऽ ई घर बनेलकै। तऽ घर बनेलकै तऽ की हम गाछी अपन वाला फाँट काटि के ओहिमे नहि देलियै? अरे सबटा गाछ तऽ ओहिमे लगल छै। लेबर जोगा खटलियै, सब कुछ केलही ने। हैं, आ से जे छै से छोड़ा बजै छै भिने गोड़ दऽ कर, बहुरिया फोन करै छै ओतऽसँ। एक सौ मुद्दा पड़ले, हम जा जा सकलियै गेलियै ना तऽ तोरे ओकरा पढ़बै में कते भीड़ पड़ले, कपाल पर मोटा लए कऽ, चोर लए कऽ तब कॉलेज पहुंचाबिए। नहि तऽ से देखी दुख तऽ सुख गुण बिसरि। बिसरत है, नहि बिसरत। नहि, हम नहि, हमरा पढ़े लिखे के नहि रहै। रहै, तू तऽ ओकरे पाछू ओकरा खतम भए पाछू गेली लागि ने। गेलियै। कथी ल तऽ माइयो मरि गेलै आ ओ छोट रहै आ तू बूढ़े रही, दुनिया के मुद्दा मुकदमा लड़ैत रही। आब नहि सकऽ लगलियै तऽ हम लड़ऽ लगलियै। वारिसनामा वारिसनामा कए देलियै हमरा। हम जे लड़ऽ लगलियै तऽ लड़िते लड़िते तऽ हम भए गेलियै दौड़पिया, हम भए गेलियै भंगपिया। नहि, के कहत? ओ कह सकते तोरा? छोड़ा कहै छै किछो नहि, लेकिन ओकरा ओते केलियै, लेकिन ओकरा कोरती गुण नहि छै। पर बस्तिया तू उठे न छली घर राज काज के, तब ने एहि दशा मे पहुँचल छी हम। तब ने ओ इंजीनियर बनले, तू हरबाहे रहि गेली। हरबाहे रहि गेलियै। घर तऽ हमरा घर बनायल नहि हेतियै? नहि छै राखल। हमर दुनू छोड़ो भए गेलै अबंड। की करबही? एकरा चलते ऑफिस में काम करे छै, ओ ऑफिस में हमर छोड़ा सबके नहि राखि सकै छै उ। राखि सकै छै ने, ओ डफर हेबो करतै सेहो हेतै। भैया। हँ। की चाल खबर? ठीके। बाबू केना सही छी? ने, बढ़िआँ छियै तऽ आब की करबी जे ठीके कहलियौ छियै। की भैया, बैठो, देख कुर्सी तुर्सी नहि तोड़ के तऽ सबटा घर के। अरे तू तऽ बाजार धए लेलही तऽ हमरा आरके तऽ नीचोमे बैठै छी, एहिमे कोनो बात छै? तोड़ के कोनो चीज राखै छी भैया के? देखी, हम कहै छौ भीम तऽ भीने छी सब, लेकिन कम से कम एकटा मिलानी राखने ने रह। बाबू, एहि हाँ। मे कनि हमरो बैठ। बैठा बैठा। आ भने तोहूँ छियै, तीनू बापू छियै ने एहिठिना। कही ने। बात की विचार कही? जे काल्हि हेतै से अखनिए कए लेतै। बाबू, आब नहि चलै बनै बला छै, भिन तऽ भिने छियै। आब नहि बनतौ चलतौ, ताहि दुआरे जे भैयाके कही आब अपन व्यवस्था कर। की व्यवस्था कहै छी? खोलि कऽ कही, व्यवस्था की कहै छी तू? बुझतै तब ने कुछो। मुँह फोड़ि कऽ कहै छी हमरा कहै लए। देखी तऽ केना बुझतै? तऽ कही आब अपन घर दुआर अपन दोसर ठिना अपन बना लेतौ आ रहतौ मजासँ। नहि ओकरासँ हमरा कोनो मतलब रहतै, नहि हमरासँ ओकरा कोनो मतलब रहतै। नहि ओ ओ अपन बात व्यवस्था अपना करऽ, हम अपन बात व्यवस्था अपना करबै। कोनो बात भी छै ने, झगड़ा लड़ाइ केलासँ नहि होइ छै बाबू, बुझली? कही ने। ताहि दुआरे हमर विचार छै भैया, सुनै छी? हँ, सुनै छी, कही। तोहूँ ओहि बाड़ीमे जे छौ, जे तोहर फाँटमे छौ, ओहि बाड़ीमे भरा कऽ माटि बढ़िआँसँ शानदार घर बना ले। हमरा कोनो दुःख नहि छै जे हमर भाय कोनो भैयारी दुःख वाला बात। भाय भैयारी तऽ जखनिए जन्मै छै तखनिए भिन हम भगड़ा से सब बात सम्पत्ति बुझै मे। छियै सब कुछो, लेकिन पछिला सब कुछ तू बिसरि गेली। कम से कम पछिला? गुण बाजार में जे राखी। तू मकान बनेलही, तू अपने पैसा के बनेलही, अपने रहै छी, ताहिमे नहि ने किछु हमरा हिस्सा दे। हम ओहुठिना ने हिस्सा मांगै छियौ तोरा। ना, हँ, कह। लेकिन एहि घर बनबै दिनमे तू की कहली जे हँ गो भैया, दही ने खरच, ओते ओते मोटा गाछी काटि कऽ झाल ढोका सब किछो बनेली, एको बेर बजलियो? हमर परिवार बजबो करे जे कहै छियै एना एना बात, ओ नहि देत, ओकरे हम दू थोबा लगा कऽ बंद कए दियै। से तऽ हमरो लेकिन कनिया बाजारमे एहिठिना ने सब छै किछो गो। छेबे करो तऽ ई घर तू कथी करबी? छोड़ ने दही घर। नहि बाबू, सुन तू ले। इंजीनियर छी, टका पैसा छौ। बात बुझलियौ तोरो सबके, लेकिन तू जे कहली भैया जे एहिमे बड्ड लगानी छै, बड्ड भीड़ पड़ल छै, बड्ड खटल छियै, गाछ देने छियै चारिटा पाँचटा। हमर भनसिया छलौ ने, हम अपना रहियौ ने ड्यूटीमे, हमर भनसिया अखनियो ओहि हम दिनमे बनबै तऽ छी। ओकर बियाहे भेलै, उ काम केने छै, ओ भनसिया के बात नहि ला। सुन ने भैया। लेकिन आइ तोहर भनसिया ओकरा बजै छौ, सामने फोन मे कए तू के घर तर ओतऽसँ बनेली गो। हमरा छोड़ा के कहै छै जे "ए, कहियो ओहिठाम ए, गाड़ी कोना नहि राखतै। छियै? ओहि पे एना नहि करतै, ओहि और पे धाना बस बोल नहि ये राखतै। उठेना छलै उ रो। मुँह नुकेना रहै छियै, हमरा कहैत रहै छै सब पैसा कौड़ी भैया के देलियै तब गाछ देलकै। यहाँ कहलियै ने पैसा कौड़ी हम भैया के सबटा गाछ के पैसा देलियै तब जा करके गाछ देलकै, से अपना मुँह से कहियो यहाँ। हाँ, तऽ देना छै ने तऽ। की भैया, आब कर रहलू कोनो बात? कोन ठिना देना छह? कहिया देना छह पाइ? पैसा हम पठबै छलियै ने गो। तब नहीं तोरा पैसा देलको तऽ तू गाछ देलही। कहली जे दिगर दुनिया किनबहन कनिया से हमरे गाछ छै, हमरे से लए ले। हमरे गाछ लै छै ई जे से बात। तू पैसा क्या टका देने छौ पूछी तऽ? आ कहिया देने छै? कहिया देने नहि छै? देने छै बुढ़बा पैसा। छेबे करे, पूछी ना। आ तऽ अहाँ पढ़ाबै तऽ पैसा देलियै ने जा जितना गाछ लेतै ना। जब मुँह पर कहै छौ भैया को कथी ले बात के बढ़ेबही, एकटा तहूँ कुछो छी। ई की भेलो जमान घटेला ने? हाँ। तोरे तोरा से लड़ाई हम नहीं करबो, तोहर घर छियो। रामचंद्र सह सब लेतै। किछो तोरे छियो, यदि बाजारो में रहै छी तऽ ओतै रह आ नहि तऽ ई घर जे चाहे छी जकरा दी तऽ जे पैसा दिअ पड़तै इकट्ठा ओ तऽ अपना बेचियो पैसा घर अपन दे। हिस्सा ले लेतै। हिस्सा तऽ तोरे छियो, लेकिन ई हिस्सा तऽ के बात अपने नहि छै। छियै, यहाँ नहि बुझलियै बात। ठीके छै भैया, हे ओहो बयार के हमरे रहतौ, इहो हमरे रहतौ। तोरा गोड़ लगै छियौ, आदरे भाव से कहै छियौ, मिलानिये से तू अपन व्यवस्था में लागि जो। ई तोरा लोग- एक एक महीना के टाइम भेटलो। दुनिया के लोग नीक कहतो तोरा रे। बाबू गो, अपना से मतलब राख, दिगर दुनिया से एकटा मतलब नहीं। कहते एतनी टा छली, स्कूल में पढ़े छली, छोरा मोटा न साइकिल न गाड़ी न घोड़ा कन्हा पर कपार पर लए के पहुंचाबै बाबू छलो। गो, सबके सब कतनो लिहाज पहुंचाबै, राखल सबके सब पहुंचाबै छै बाबू, लिहाज के कोन बात हमरा छै? कहै छै जे पैसा की केलही ताहि दिन में एक कट्ठा खेत बेचली की केलही, हम खेने छियै? ओकरे में ने सटल छै। ओकरो में सटल छै, मुदा जे 12 13 टका लड़ल नहि ने पड़ल है, केस लड़ल नहि ने पड़ल। बाबू, उ साझी में जे खर्चा भेल छौ साझी में, तब अभिन बखरा नहीं ने रहियो। साझी उ में जीवन नहि। हमरा नहीं दी। लेकिन आइ हमहूँ ने इंजीनियर रहितियै। रे ते ने तू तऽ कहै छौ ओकरे पाछू ए, खतम भए तऽ गेलै। ओकरा रोकलिए हम बाबू। ई केना नहि क्या रोकलकै? करै छी? आइ यदि एकरो हम भैंस चराबतियै, पढ़ऽ नहि देतियै, कहतियै स्कूल ओहि स्कूल में नहि पढ़ेबो, दोसर में पढ़ेबो, बाबू, तब एकरा कोन दशा हमरा ओते रहितियै? टाइम नहीं छै, हमरा ऑफिस जाय पड़तै। पैसा के मामला में बुझलिही ना भैया, हे, कतबो तू 15 दिना काटलही बाद तऽ तू भए छियौ, नहि बुझतौ, तोरे बुझऽ पड़तौ, करबिही किया तू तू? ही कह की करबै से। चल ने तऽ हमरो पास में जे टका पैसा छै बाड़ी में लगा के तोरो हाली साल तोरा घर नाम पर जे जमीन छै, तू- एकदम हाँ। बाबू। जे हमरा हे, तेरी भैया, जीविका में सुन उ ना। तोहर। तऽ से से तू अपन गौ, तोरा जे जीविका में छौ, तू अपन जीविका अपन चीज अपना के राख। कबू हम तोरा से मांगे छियौ? नहि कोनो जरूरी। तू जे मांग नहीं जे तू से एको साँझ खाय ले दै छी। अरे चल बाबू, हमरा बाजारे में सामने में ई दिअ। जमान घोटि लेलकै तऽ तू हमर बात छोड़ ना, हमर दुनू कहै छी बापू एको तऽ दिन बनि जे चल गेलियौ चल तोरा। बाजारे में। ना भैया, हमरा बौह गप के लए करब। लै छी, एना के चलि लै छी, पंखा चलैत रहै छौ, रात बिरात में एसी में रहै छी, ताहिसँ बेकार मतलब बात नहि ने नहीं निकाली छै। ने भैया, तू कनी इज्जत से नाम ले ना हमर घरवाली के। की भैया आइ कहै छी, तोहर भैया घरवाली के नहि इज्जत से नाम रहल। लगे। बो बो कहै छी भनसिया कभी कनिया कभी से नहीं छौ, बो बो कथी ले कहै छी गो? आ तू जे कहै छी घर छोड़ दही चल जो बाड़ी में, तू तऽ हमर न छियै तऽ हम तोहर कहबै तो तऽ की सब कहब? किछु तोरे भए गेलौ रे। हमर नहि चीज तू हमरे भए कहियौ। छियौ तऽ की कहै छी? अते दिना कहै छलियौ आब हमरा चाही तऽ हम अपन चीज लेबो ने अपना। हाँ तऽ ले ले तू, कोनो बात नहि। तोरे मारि के चलि जेबी घरमे तऽ एहिमे के भूत बसरा लेतऽ? उ तऽ हमर समस्या छै। भूत समस्या बसरा छै एखन ने। कि हम भाड़ा पर लगा आ दिए बुढ़वा बाबू। कतऽ रहतौ? बुढ़बो बुढ़वा रहतै ने, एकटा रूम तऽ खोलि देबै, एकटा रूम। बुढ़वा खाय लए के देतौ? खाय लए हमर भनसिया देतै ने तऽ एकटा के राखि लेबै। भनसिया रहतौ तब ने। नहि रहतै हे तऽ तेरी, हम अपने नहि रहबै। एकटा के राखि लेबै। तोरा बस सोचि सोचि देलियौ। हम जे करबै तू से तऽ तोरो देखने छी ने बुते नहि तऽ हेतौ। तऽ से तू अपन कहानी हम खड़ा केने छियै, हम ही अंत करबै। हमरा पास ताकत छै रे, ओते राखने छियै, तोरा हम भीख नहि मांगऽ देबो।